2 दिन से परेशान भेल छी। बुढ़वा कतौ नहि मिलै छै। आय नहि झगड़ा भेलै, नहि लड़ाई भेलै, तभी बुढ़वा कतऽ निकलि गेलै से नहि जाय। आय आ कई गोटन से पुछलियै जे बुढ़वा के देखलियै, तऽ कोई नहि कहलकै जे देखलियै। आ एक तऽ हमर बेटा है, कोनो काम काज करे के नाम नहि लै है। से छड़ा भोरे से नहीं पता भेलै। आइ जाओ तऽ यकना में तऽ टंगरी तो देबै, खाय ले नहि देबै छड़ा के। बड़ा बदमाशी करे छै। गे माय, गे माय रे, बदर खसुआ रे, लतौनी भेल ओकर डाँड़ तोड़ि देले हमरा धोके आ। मैं गे, एगो बात पता चललो हन आय कि दादा बाबा कतऽ गेलौ? कतऽ गेली बाबा? ए बाबा बा के लोके आबै छी। बाबा बा के लेके आबै छै? हाँ, बाबा बियाह कऽ लेलकै ना। गे माय, गे माय, बुढ़बा कला बियाह कऽ लेलकै? आँय, बुढ़बा के कोन चीज के दुख देलियै से बुढ़बा बियाह कऽ लेलकै रे? आँय, बुढ़बा के तऽ कते नीक खाना पीना बना के खिएबे करै छलियै या, आँय, दवाई बीरो कराइए दै छलियै, तब कला बाबा बा के लऽ कऽ अबै छी? ए भैल गाँव के लोग सब देखे छलै बाबा बियाह कऽ के एले छै। भरि गाँव के लोक सब रे? तऽ बाबा कतऽ हौ? आबै छै। गाँव में लोग सब देखे ना, उहे में भीड़ लागल छै। लोक लोक के लोग सब देखे ना बाबा के। गदा गदा, ये ई बुढ़वा नाक कान कटा देलकै गे। जे गांव समाज के लोक सब जे देखैत होतै तऽ की कहैत होतै? प्यार तेरी वाली उम्र को सलाम सलाम, प्यार तेरी छोटी उम्र को सलाम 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 ई सलाम। चलिए ना, आप कनिए दूर घर है। हाय, कते दूर हमरा लऽ के जाइ छी पैदल? कनिए दूर है, चलिए ने। अब तो गाड़ी घोड़ा नहीं ना आता है। केम्हर घर छै से? कनी आगे है, आप पहुंचने ही वाले हैं, हैं? आप आपको ने कोनो चीज का हम दिक्कत नहीं देंगे। हाँ, ठीक छै। मान दान खूब करेंगे, जे खाइएगा से हम देंगे आपको। हाँ, कोनो बात नहीं छै, लेकिन घर पर के सब छै? घर पर हमको पुतहु है। हाँ। एगो पोता है। वो क्या बोलेगा? हम खुद गार्जियन है तो हमको सामने मुंह बोलेगा हैं? आपको डर हो रहा है? बोलेगा ने, सीधे मुंह पर पाटेंगे, देख के बे सीधे भागेगा। हाँ, अच्छा ठीक छै, चलू। क्या डर हो रहा है आपको? डर होत ने, पुतहु या पोता या बेटा तो सब हमरा जे निकालि देत घर से तब की करब? कौन निकालेगा घर से है? हम खुद है तो घर से निकाल देगा हमको। अर्जाला है सब चीज संपत्ति, तो वो कौन पुतोह बोलने वाला है, हैं? हमरा जे मन होगा से हम कर सकते हैं। हमको गार्जियन है क्या? लिखले तो लपेन देबौगे, पलेला ललटेन देबौगे, डले में अइले तेल देबौगे, पलेला ललटेन देबौगे। अरे न न न न ए न। छौड़ा, ए तू हाँ। अग्ने में छी रे? तोरा हम की कहले छला आय? की? कि जो पांच गो लोग के बोलैले या जब ओकरा बियाह क कहबे, थूक धरते ओकरा 10 गो लोग गांव के, त किया नहीं गेली बजाबै ला? तऽ तू अपने किया नहि चलि गेलै? हमला जे कहै छी हाँ, बाबा बाघ के लोग के आबै छै तऽ लोग सब देखने नहि हेतै? लचता में, लचता में नहि देखलकै? हे भगवान, रास्ता में नहीं देखलकै? आय, की कहलको लोग सब के गेल छली बजाबै ला त की कहलको? मैं गे, की कहलकै गाँव के लोग सब कि खेला खेली के पंचायती कऽ ला हम जब नहीं जाइ छी, चोल छिनाल वाला पंचायती हम नहीं जाइ छी कऽ ला। जो अपने फलियाली है, कोनो नीक लैतो, झगड़ा लड़ाई भेल रहितो, तकर बाद हम जैतियो पंचायती कऽ ले छे। हे कहलकै भगवान, त केना ये घर होतै? है। आय? इहाँ घर छै? हाँ, देखिए। अरे बा। हमर चूल्ही है। हबे गई, बाबा आबि गेलै लोक गई। चुल्ही छै? बा के लोक एलै। अच्छा। है एन्ने कथी देखबै छथिन? ई चुल्ही है त ई दुहन्ना के घर है, हिनकरे लगायल है से? और ककर लगायल छै? बाबूजी केहन हो गेलखिन, लाज विचार नहि होइ छै ने? पोता एतेटा के है, बेटा बेटी के बियाह शादी कऽ लेलखिन आ तब जा कऽ भी बियाह कऽ लेलखिन। हँ। तऽ विवाह हम नहि करब, हमरा दुख होइया तऽ अहाँ कथी बुझै के हिनका छियै? दुख होइ छलै? कथी के दुख होइ छलै हिनका? बा, गोल लगै छियै। नीके रह, नीके रह, खुशी रह। गे बा, कते चुंदल छी तू गे? ए, बहुते चुंदल छी। आया। अरे जतबे टा हमर बा बाबा है ततबे टा बाओ है। इएह पोता छै? हाँ, यह पोता है हमको, एके गो पोता है। देखियौ कते सुन्दर। अच्छा, उठ, देखिए उठ। कते संस्कारी है। बा के गोल लगलियै, हमरा आशीर्वाद देलकै बा। बा के गोर बा कथी के रे? आँय? बागे बा बागे कहिया मरि गेली? कहलियै कि बागे हमरा 5 गो रुपैआ देने, कुलकुला खाइ ले। अच्छा, कोनो बात नहीं छै, कोनो बात नहीं। हाँ, दे हमरा दीजिए दे। ना, 5 रुपया मांगे तो आज 10 रुपया दे दीजिए खुशी से। बाबा। देखिए। हेलो, तोली के नाम नाम 10 गो रुपैआ देलकै बा हमरा, 10 गो रुपैआ। मैं गे 10 गो हमर रुपैआ देह देलकै। नहीं जा रहा, हमर देह ओनाहिते जरल है अभी। ई बुढ़वा बुढ़ारा नाक कान कटवा के रख देलकै भरि गाँव के लोक देखने होतै जे ई बुढ़वा बियाह कऽ के की कहतै लोक हमरा की कहत आँय कोनो दुख होइ छलै तऽ लोक आबै छलै हमरा कोनो चीज संग हाय तऽ लोक नहि आबै छलियै हम को धऽ के खिबै छलियै नहि देखी तऽ देखी तऽ देखे में जे लगे बुढ़िया लेखन औनी बौनी पौनी आँय ई बुढ़िया है ई जवान है हमको बहु आप बुढ़िया है हम बुढ़िया छी हम कथी जे माय जे माय बुढ़वा अन्हरा गेलै बा देखा आप अन्हरा गे हम नहीं अन्हरा ये हमको बहुत एकदम टॉप है एकदम हाय बुढ़वा गे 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 देखी गे बा के बेग देखी ने केते टाई तोरा त मारबो बाद में तोरा बतबो पढ़े लिखे जाय लगी ने बा डा करैया हाय बुढ़वा एता दिन चलिए घर कोनो घर नहीं कथी कोनो घर गाय में चल। सोहाग रात ने मनाइए घर में जमाई जमाई छी चलिए घर के आपको घर ऐसा हमको निकाल रहा है चलथिन गाय में कथी गाँव में चलथिन दू चार गो लोग से हिनका थूक धरबबै हम किया जाएंगे गांव में हम गांव में ककरा की बिगाड़ दिए से गांव में जाएंगे केना नहीं देखा जाथिन देखा केना नहीं जाथिन गाँव कैसे हम केना दस गो लोग से थूक धरा लेबे करबै। बा तू कतऽ जाइ छी तू ओते लोक ना जाय दी ना बाबा के बौआ रे तोहर मियाँ तोहर बाबा चलि गेला उधर तऽ हम नहि जेबै अले चल लगे बा गे बा गे हाँ गे कते सुंदर छ गे आय आ केहन बुलबा छै तू बियाह कऽ ले हमले दादा बाबा ने पसंद एलो तोला आय हमरा पसंद नहि ओ पसंद केलखिन हमरा अले उ पाकल आम भेले कखनो टपक सके है आ ओ नहीं तो ओकरा बीमारी के बारे में तो तोला कोनो पता नहीं है तू नहि से तऽ नहि छै पता नहीं नहीं हो पता कोन बीमारी छै से ए गे मैं गे मैं केना ठकि के हमर बाबा एकरा से बियाह कऽ लेलकै आय बेचारी छोले छाल के है जुआन है आय आ उ बुलबा देखा के ते बेमलिया है कना तब जाके कना ए हाँ हमरा बाबा के हाँ आल के ऑपरेशन भेल है हूँ ओकरा एच I V बीमारी सेहो छै यानी कि एड्स के बीमारी है हँ किडनी ओकर एगो फेले छै एके गो किडनी पर टिकल छै दाइ दाइ तऽ हरेक रंग के बीमारी छै आ फेफड़ा फोफी बनि गेल है हँ बहुते बीड़ी सिगरेट सब पियै छलै फोफी बनि गेलै हँ एहिके मतलब बुढ़वा पहिले मरि जेतै सबेरे ये उ तऽ जे गाली है से गाली कखनो टपक सकैया ओकर कोई गारंटी नहि एहिके मतलब हमरा से बियाह कऽ के लाइफ बर्बाद कऽ देलकै जिंदगी के। जिंदगी बर्बाद कऽ देलकै हे अहाँ कते सुंदर छियै छोला चाल के बुझा रहल छी अहाँमे तऽ मैचिंग हमला छाथे खेती अच्छा रे तोर दादी लगबो ना अले छोलू ना अले बा बाद में अले एखन छोआग लात ने हमरा बाबा छाथे मनेलियै से तऽ नहि मनलियै खाली छेन देबे केलक ना हाँ अले छेन लेलकै तऽ की भऽ गेलै अहाँके ई छेन पोछि देबै हाँ। आ हम अपन नामके छेन लगा देबै की हमर बहू बनबै बुझे ठीक छै तऽ अहाँके तऽ तुलियाके भेलहुँ हम हँ तुलियाके हमहूँ छौला अहूँ छौली आ दुनू छौला छौलीमे गदला मचाइ लेबै ने देख झुनालाल ई बुढ़ारीमे घिढारी जे केला ई नीक नहि केला अरे आब तोहर उमर छौ मठ मंदिर पर राधे श्याम राधे श्याम सीताराम सीताराम करऽके आँय गाँव समाजके लोग की कहतै अरे भरल पुरल तोहर परिवार छलौ हँ बेटा छौ पुतहु छौ पोता छौ आँय आ तकरा सब दिया नहि सोचलही कथी हम सोचबै हमरा दुख हैत तऽ शादी विवाह कऽ लेल तऽ गाँव समाज हमरा की करत जोड़ के ओ खिएतै पूछथिन ना मंजर बाबू कथी के दुख होइ छलैया खाना बना के खिबाबै छलियै तऽ तबियत खराब होइ छलै तऽ दवाई बीरो हाँ, करबै हाँ, छलियै जे आब कथी के दुख होइ छलै जे अपन परिवार करै छै सुख से पुतहु सब नहि करै छै एते हमरा नहि सिखाउ अहाँ अरे तोरा इज्जत प्रतिष्ठा के कनिको ख्याल नहि रहलो नहि नहि हम नहि बुझै छी इज्जत प्रतिष्ठा हम ई सब की बुझबै हमरा जे शौक भेल से केलहुँ कनिया ई पगला गेलैया पगला गेलैया ई बुझलाक ना तऽ इहे सब कहत ना की करिए हम आइ आइ जे बियाह कऽ के चलि एलैया काल्हि जाके कहियो का धिया पुता होतै तऽ जथा जमीन तऽ बाँटि कऽ ले लेतै ने हेतै तऽ हमरा केना? तऽ दूगो धिया पुता तऽ मिलला तऽ होइत आँय आब दुनिया हो या नहि हो एहिसँ हमरा नहि यऽ मतलब हम तऽ कहै छी उ नहि रहतै ओकरा छोड़ि देथिन वएह हमरो हाँ हमरो कहब है तू ओकरा छोड़ि दही ताकि इज्जत प्रतिष्ठा बचल रहतू एकरो सब पर लोग नहीं हंसते आँय जा बे बुझै छियै अहाँ हम छोड़ैये ला शादी विवाह के लिए हन कि राखै ला के लिए अपन सुख दुआरे रंग बिना के बनायत आ खाय पियब अपन ऐश मौज करब हमरा नहि होइए मोन से कन्या लग रहू सुतल आँय अथी जते रहे बौआ पतित भऽ गेलै पतित भऽ गेलै एकरा की कहब अहाँ तुमको लाज शरम नहीं होई केता पर पुतो हुए दम बेशरम हो गेली ई बुढ़वा बुढ़ौरा जा बे बुझै छी अहाँ हमरा पर वचन सुनबै छी अहाँ अहाँके इच्छा नहि होइत हैत हमरा विवाह भऽ हाय जेतै हाय हाय एहि उमरमे हमरा इच्छा है तोरा जकाँ छी राम तोरा जकाँ छी आइ पतित छी हम कथी हम कथी पति ककरा की बिगाड़ि लेलियै ककरा की बिगाड़ि लेलियै कहलियन काका हाँ। ई सब कथी कहे ला चाहे छथिन देखियौ की करिए हम हम एकरा देखियौ संगे। देखियौ कनिया, हँ, ई पतित भऽ गेलै। ई कोनो बात मानै लए तैयार नहि छै। एकरा लेल इज्जत प्रतिष्ठा किछु नहि छै, समाज किछु नहि छै, खर खानदान किछु नहि छै। हँ, तऽ जब कैये लेलकै, कोनो लड़कीके सेनुरा कऽ घरमे लऽ एलै, तऽ आब की करबहक? आँय, जबरदस्ती तऽ नहि भगा देबै, केस कऽ देतै, सब आदमी जेल चलि ई जेबै। सब गांव के मानजन छथिन, जे कहथिन से हम बात करबै। तऽ हिनका सबसे फालतू नहि जेबै, सही समाज से फालतू जेबै। तऽ ठीक छै। हँ, अगर ई नहि हटेतै तऽ ई लऽ कऽ रहौ, लेकिन एक ठाम नहि रहतै। हँ, आब जे छै अपन चूल्हा अलग कऽ लिअ। ई अपन अलग कमेतै खेतै, हँ, अपन अलग बनेतै, आ तोँ सब अपन अलग कमैया खैया। और बढ़िया बात छै। हाँ, तऽ एगो बात आरो कहि देथिन, एहि बुढ़बा के मरने हम नहि, हमरा मरने ई बुढ़बा नहि। आइ से पुतोह हमर बेटा पुतोह मरि गेल आ हमहूँ बुझे हमर ससुर हाँ हाँ मरि ठीक हाँ, छै। हाँ। मरि गेल हमरा हमहूँ ससुर। बुझबै तऽ हमरो बेटा जा। पुतोह मरि गेल आ बेटो मरि गेल। हाँ, जो जो जो। अच्छा ठीक छै, हम जो। जाइ छी। हे भगवान, कतऽ दुनिया जा रहल छै? आँय कहू, सोचने नहि छलहुँ हँ जे एहनो एहनो पंचैती हमरा करऽ पड़त। मंगिया में छनरा तोरा सनराइए न देबोगे, तोरा सनराइए न देबोगे, गे जान के दुलाही न बना के तोरा रखबौ हम अपन हे घरवा गे, गे दुलाही न बना के तोरा हम रखबौ। रे रे कुत्ता रे, या दैया। ई क्या कर रहे हैं? दैया। हैं? अरे हम कौन है? करके आए हैं तो किया हमको पोता साथ मैं गे मैं ई तो पुतौ लगतौ हो। हमर पुतहु लगतै? रे, ई की बाजै छी रे? शादी कऽ के हम एलियै आ तोहर कना आबै कन्या बनतौ? तू भोले शादी क के आला, तू ऑल वाला नाम के चंदुल मेटा देलिए आ हम अपन नाम के चंदुल। रे भाई के तार यहाँ पे छोड़ा दो। गुड्डा गुड़िया के खेला है? आय आय। आय। आ यहाँ केहन भऽ गेली? आय, तुरंते हमरा ससुर से बियाह कऽ लेने छलै, तुरंते हमरा बेटा से बियाह कऽ लेली। बियाह है ना कऽ लेलियै तऽ ससुर से साउस तऽ नहि ने बनि गेली। हाँ, खाली सेनुर ना धो देलकै छला। हे भगवान। ई जे, ई देखै छी मागे हमको ओने। में क्या कमी है? सबका साथ शादी किया है। अहाँके बहुते रंग के बीमारी धैले हमरा है। बीमारी है? अहाँ मरि तोला जेबै। बाप के आलुआ देने हा, तै दुआरे तू छाड़ि लहा। अब जे बा के तू आनने छला ओ बा हमल कनिया बनि रे गेल। भाई का मारे तो बड़ा ठीक कऽ दे भाई, हम अपना सुख के नहीं लिए शादी कऽ के रे। गे कि तोरा दुआरे हम ना लिए हम। गे दैया, गे दैया, ई तुन तऽ छने ही हमर बुढ़वा से बियाह करके छने में हमरा बेटा से बियाह करलकै। अगर जे हमर घर वाला रहते घरे तऽ ई हमरा घरो वाला से बियाह कऽ लेतै की? चलो डार्लिंग चलो, छोड़ा आप अगला तो कहाँ ले जाइएगा? हम नहीं ले जेबै रे। छोड़ा, हाँ, अगला तो मन तक, बना तक, जाइ तक, छै। तक, तक। मैं एकला समझा, एकला कथी समझा। सब? ए बुढ़वा बुढ़ौरा बजर खसा सब कल धर तऽ हिनकरे है। आय, कोन जरूरी छलै लाबे के? आय, कोन जरूरी के बियाह करे के छलै? रे तका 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 तका। मनिया मनिया। हे भगवान, देखा हम अपना सुखिया ना लिया हम शादी कऽ के आ से में हमर पोता कऽ लेलकै। सुखे बढ़िया भेल, बढ़िया करल के बियाह। आब जाथिन, हिनका खाना खर्ची बंद है ऐसे, न खाए ला देबै न पिए ला देबै, जहाँ मन होतै तहाँ जाथिन। जाथिन अपनो घर के शिकायत करलखिन आ हमरा बेटा के बर्बाद कर ना कान कटा हमर देलक पढ़े ना लिखे कान वाला कटा बेटा देलक। कन कटा के छला से बियाह शादी करल बदल खोस। अब किछु नहि फुराय, आब की करू नहि करू से। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु केहन होइ छै शादी विवाह कऽ के लिए हो आ हमर पोता कऽ लेलकै शादी है, हमरा बेर के भड़का देलकै आ पोता जे कऽ लेलकै शादी। ई सब हेबाक चाही है? जे गलती हम केलहुँ हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।